टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सभके पापसँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवनो जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबलसँ अपन जीवनसँ जुड़ल बातके अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवनके लेल परमेश्वरके इच्छाके की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर सामुएलक पोथी के 12 अध्याय में पहुंच गेल छी। हमरा सब एहि अध्याय के जे किछु मुख्य बिंदु अछि तकरा ऊपर मनन करब, तकरा ऊपर अध्ययन करब। नातान दाऊदक पापक बताबैत छथि, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सीखैत छी। बहुत टीकाकार सब बजैत छथि जे दाऊदक अपन पापक लेल माफी मंगबाक रहनि, मुदा ई बात सत्य नहि भऽ सकैत जे एहि कारणे स्वयं ओ पापीसँ नहि बचि सकैत छथि, अर्थात ओ अपन पापसँ नहि बचि सकैत छथि। हमर भाई बहिन, बहुत टीकाकार सब अपना अपना रीतिसँ एहि बातक बताबैत छथि वा अपन अपन मंतव्य अभिव्यक्त करैत छथि। मुदा हमर मंतव्य अछि कि परमेश्वर कोनो परिस्थिति में कोनो मनुखक संगे कहियो पापक संगे समझौता नहि करताह, अर्थात कोनो अपवित्र बात प्रभुक पसंद नहि छनि, किएक ने ओ अपवित्र काज हुनक अपने धियापुता करैक। दाऊद हुनक अपन धियापुता रहथि, मुदा एहिके बादो ओ पाप कयलथि। तैं नातानक माध्यमसँ दाऊदक पापक प्रभु बताबैत छथि कि अहाँसँ पाप भेल अछि। अर्थात दाऊदक अब मन में डर भऽ गेलनि कि प्रभु हमर पापक जानि गेल छथि आ नातानक माध्यमसँ हुनका बता रहल छथि। अर्थात नातान बेर बेर कोशिश करैत छथि कि अहाँ पाप कयलहुँ हेँ, मुदा ओ एहि बातक नहि बुझैत छथिन। जहन दाऊदक एहि बातक ज्ञान भऽ जाइत छनि कि हमरासँ पाप भेल आ एहि बातक जानकारी नातानके भऽ गेल छनि, तहन ओ खूब पछताबैत छथि आ प्रभुक लग आबैत छथि। हमर भाई बहिन, एकटा कहावत अछि कि जहन पाप भेलाक बादो हमरा सब प्रभुक लग आबि जायब तो हमरा सबके माफ कऽ सकैत छथि। ई बात सुनि कऽ हमरो मन बड्ड गदगद रहैए, किएक तऽ हमरा लोकनि मनुख छी आ हमरा सबसँ बेर बेर गलती होइत रहैत अछि, मुदा प्रभु हमर माफ करऽवला प्रभु छथि, ओ हमरासँ माफी करैत छथि। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सब जानि बुझि कऽ पाप करी आ प्रभुसँ ई आशा राखी कि ओ हमरा सबके माफ कऽ देताह। हमर भाई बहिन, ई बात उचित नहि थिक। जँ अहाँ जानि बुझि कऽ एहि तरहक गलती करैत छी तकर अर्थ यैह भेल कि तकर नाम अहाँ गलती नहि दऽ सकैत छी। गलती शब्दक अर्थे होइत अछि कि जे बात अनजाने मे अहाँक जिनगीसँ भऽ गेल अछि तकरा गलतीक संज्ञा देबल जा सकैछ। मुदा एहि तरहे एहि बातक हमरा लोकनि गलतीक संज्ञा नहि दऽ सकलहुँ हेँ। हमर मित्रवर, हमरा सभक आवश्यकता अछि जे पवित्र वचनक अध्ययन मे लागल रही आ जेना परमेश्वर हमरा सभक संगे चाहैत छथि कि हमरा लोकनि व्यवहार करी, एहि तरहक व्यवहार हमरा सभक संगे रहबाक चाही। अर्थात प्रभुक इच्छाक अनुसार जे किछु प्रभुक पसंद छनि ओहि तरहक बात हमरा लोकनि करी। मुदा यैह काज दाऊद नहि कयने छथि, तें ओ पाप मे फँसि गेलाह आ दुनियाक झकझकौआ मे फँसि कऽ हुनका बुते पाप भऽ गेलनि। जहन नातान दाऊदक पापक विषय मे बताबैत छथि, दाऊद अपन पापक मान लैत छथिन। एहि बातक केना बुझल जा सकैछ, जेना कि भेड़ा पाँकी मे फँसि कऽ तकरा सँ निकसबा के प्रयास करैत छथि, मुदा सुअर पाँकी मे फँसलाक बाद ओहिमे सँ आनंद उठाबैत छथि आ तकरा मे सँ निकसैक प्रयास नहि करैत छथि। यैह बात दाऊद मे आ एकटा जे महान पापी अछि दोनो मे अंतर अछि। मुदा एना एहि बातक हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ कि एहि संसार मे दू तरहक पापी लोक छथि। एक ओहि तरहक पापी लोक जे चाहैत छथि हुनक पापक माफी होइन आ एक तरहक एहन लोक छथि जे चाहैत छथि हुनक पापक माफी नहि होइन आ ओ पापेमे फँसि कऽ अपन जिनगीके बिताबैक। एहि दू तरहक मनोवृत्तिके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे आम बात थिक तकरा हमरा लोकनि अपन गाम पर समाज पर देख सकैत छी। ई आम धारणा अछि, ई आम अवधारणा सेहो बनल अछि। बहुत केओ पापमे फँसलाक बाद तकरा आनन्दक वस्तु बुझैत छथि। ओ कहैत छथि कि चलू जतेक दिन हमरा लोकनि एहि संसारमे जीवित छी इएह कऽ कऽ वा एहि तरह अपन जिनगीके बितायब, किएक तऽ एहिठामसँ गेलाक बाद के जानैत अछि कि हमरा सब कतऽ जायब आ की खायब, कतऽ रहब, एहि बातक जानकारी कोनो मनुख जातिके नहि छनि। तहन किएक एहि तरहक फालतू गपमे पड़ि कऽ अपन जिनगीके काम ओम्हर लऽ जाउ। एहि तरहक विचार राखैवला सेहो एहि संसारमे लोक छथि। मुदा अहाँ बाजि सकलहुँ हँ, ई ओहि तरहक पापी लोक छथि जे ई नहि चाहैत छथि हुनक पापक माफी होइन। पहिल पद हमरा सभक नातानसँ परिचय कराबैत अछि जे पवित्र पोथीमे उद्घृत समस्त बलिष्ठ आ बहादुर लोकमे सँ बेसी साहसक बात कहल जा सकैछ, किएक तऽ दाऊद ओहि कालमे सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक राजा छलाह। मुदा एकटा अदना लोक हुनका लगमे आबि कऽ आ हुनका विरुद्धमे आ विशेष कऽ कऽ हुनका चरित्रक विरुद्धमे बाजैक, ई कहियो राजा बर्दाश्त नहि कऽ सकैत अछि। मुदा नातानके जहन प्रभुक आज्ञा भेटलनि तऽ एहि तरहक साहस नातान जाकऽ दाऊदक सन्मुखमे करैत छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि पवित्र पोथीमे नातान एकटा बड्ड हृदयसँ बलिष्ठ व्यक्तिके रूपमे एहिठाम उपस्थित होइत छथि। एहि बातक लेल नातान मारल सेहो जा सकैत छलाह, मुदा एहि बातक बादो ओ हुनका लग गेलाह आ जे बात प्रभु हुनकासँ बाजने रहत ओ जाकऽ दाऊदसँ कहैत छथिन। तहन यहोवा दाऊदक लग नातानक पठौलथि आ ओ हुनका लगमे जाकऽ बाजऽ लगलाह, एक नगरमे दू मनुख रहैत छलाह। मुदा एहिठाम नातान हुनका बुझाबैके कोशिशमे छथि, जकरामे सँ एक गोटे धनिक आ दोसर गोटे गरीब छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नातान हुनका बता रहल छथि कि अहाँ बुते पाप भऽ गेल अछि, मुदा एक दृष्टान्तक माध्यमसँ नातान अपन बातक राखि रहल छथिन। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बुद्धिके काज, अर्थात मान लियौ कि अहाँके दोस्तसँ, अहाँके बन्धुसँ, अहाँके भायसँ, अहाँके बहिनसँ कोनो तरहक पाप भऽ गेल अछि तऽ बुद्धिके साथ हुनका एहि बातक बता दियौ कि अहाँसँ पाप भऽ गेल अछि, अहाँ अब पाप नहि करब, नहि तऽ प्रभुक दृष्टिमे बनल नहि रहब। दोसर सामुएलक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 1 पदमे एहि बातक विषयमे बतायल गेल छैक। नातान दाऊदक एकटा किस्सा सुनाबऽ रहल छलाह जाहिसँ दाऊदक हृदय परिवर्तन भऽ जाय आर ओ अपन पापक मान लेक जे हुनका बुते पाप भऽ गेल छनि। मुदा एहिठाम आरम्भमे हमरा लोकनि देखै छी जे नातान परमेश्वरक दिससँ बजनिहार बनि कऽ आयल छलाह। एहिठाम एकटा समृद्ध नगरमे दूटा लोकक हमरा लोकनि देख रहल छी। एक गोटे छथि दाऊद आ दोसर गोटे छथि नातान। दाऊद अखन राजाक रूपमे छथि, अर्थात महान राजाक रूपमे छथि, मुदा नातान ओहिठाम एकटा अदना लोकक रूपमे दाऊदक सन्मुखमे उपस्थित भऽ रहल छथि। एहि बातक एहिठाम निश्चितताक साथ बतायल गेल अछि। एहिठाम धनिक आ दोसर गोटे जे गरीब छलाह तकर उपमा देवल गेल अछि। धनिक लग तऽ बहुत बेसी भेड़ बकरी आ गाय बैल रहनि, मुदा गरीबक लग एकटा भेड़ाक नेन्हा छोड़ि कऽ आर दोसर किछु नहि रहैक आ ओ तकरा मोल लऽ कऽ कतहुसँ आनने रहथि। ओ हुनक नेन्हा सभक संगे बढ़ल छलाह। ओ ओकर एक दोसरमे सँ खाइत पियैत आर एके कटोरेमे सँ पानि पियैत रहैत। ई हुनके गोदीमे सुतैत छलाह आर हुनक बेटीक समान छलीह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकटा दृष्टान्त बता कऽ दाऊदक ओ अपन पापक विषयमे बता रहल छथि जे अहाँ संगे पाप भऽ गेल अछि, अर्थात अहाँ पाप कयलहुँ हेँ। सोझ गप इएह भेल कि अहाँक संगे पाप भेल अछि से नहि, मुदा अहाँ पाप कयलहुँ हेँ, ई बातक बताबैके हिसाब किताब नातान लगा रहल छथिन। एहि किस्सामे एहिठाम बड्ड सर्वमान्य कथाक हमरा लोकनि देखैत छी जे विश्लेषण कयल जा सकैछ। एक धनिक मनुखमे आर एकटा गरीब मनुखमे होइत अछि। गरीब लग मात्र एकटा भेड़ाक नेना रहैक आ तकरा ओ अपन बेटीक समान पालन पोषण कयने छलाह, मुदा धनिक लग बहुत किछु रहैक, मुदा ओ अपन प्यार आ दुलार हुनकामे नहि बाँटने रहथि। मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ कि हुनक अपन धनक घमण्डक कारणे ओ अपन प्यारके अपने लग राखि कऽ छोड़ि देने छलाह, मुदा ओ दोसर गोटेके दैके फेरामे नहि छलखिन। तहन अहाँ अपन कथाके एहिठाम बुझि सकलहुँ हँ जे परमेश्वर आदर आ प्यार खोजैत छथि आ प्रयास सेहो करैत छथि कि हुनक लोक हुनकासँ आदर करनि, हुनकासँ प्रेम करनि आ हुनक आदर कऽ कऽ अपन जिनगीके आगाँ लऽ जाइक। एहि तरहक मनोवृत्ति, एहि तरहक मनोभावक एहिठाम बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, तथापि मनुख जाति एहि बातक नहि बुझैत छथिन, किएक तऽ हुनका एहि बातक बुझैमे कनिक शरम आबै छनि। ओ बुझैत छथि कि हम कोना कऽ अपन पापक सार्वजनिक रूपे मानि लेब। तहन हमरा लोकनि देखैत छी पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि जे केओ अपन पापक मानि लेत आ तकरा छोड़ि देत हुनके ऊपर दया कयल जेतैक। मुदा जँ अहाँ अपन पापक मानि कऽ तकरा नहि छोड़बैक तऽ अहाँके ऊपर दया नहि कयल जायत। बड स्पष्ट जकाँ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। एहिठाम दाऊदक एहि कथाक बताओल गेल रहनि जो एहि बातक सिद्ध करबाक इच्छा राखैत रहथि जे बड्ड नीक छल आर प्रभुमे अहाँ एहि बातक सीख कऽ अपन जिनगीके आगाँ बढ़ा सकैत छी। एहिठाम अहाँ देख सकैत छी जे परमेश्वर हुनका संगे छलाह, अर्थात नातानक संगे। तैं ओ अतेक साहसक साथ राजाक सन्मुखमे आबि कऽ हुनक पापक बता रहल छथि कि अहाँक संगे पाप भेल अछि, अर्थात अहाँ पाप कयलहुँ हेँ। आ तहन दाऊदक कोप ओहि मनुखक ऊपर बहुत भड़कलैक आ ओ नातानसँ बाजऽ लगलाह कि यहोवाक जिनगीक शपथ, जे मनुख एहन कयने अछि ओ प्राण दण्डक योग्य अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी पाँचम पदमे ओ कहैत छथि कि ओ मनुख प्राण दण्डक योग्य छथि। एहिठाम दाऊद स्वयं एहि बातक स्वीकार कऽ रहल छथि कि जे केओ एहि तरहक पाप कयने छथि ओ प्राणदण्डक योग्य छथि। दाऊद सोचैत छलाह जे नातान कोनो एहि तरहक केस वा किस्सा हुनका सुना कऽ एहि बातक बता रहल छथि कि एहि तरहक घटना इसराइलमे घटल अछि। मुदा ओ अखन धरि एहि बातक नहि बुझल छलाह कि नातान हुनके विषयमे एहि बातक हुनका सन्मुखमे राखि रहल छथि जाहिसँ ओ बुझि जाय कि हुनका बुते पाप भेल छनि। हमर भाय बहिन, एहिठाम नातान अपन ज्ञानक प्रयोग कऽ रहल छथि आ हुनक पापक हुनका बता रहल छथिन। आ लगमे अन्य छथि कारणे दाऊदक नीक आ खराबक ज्ञान छनि आ न्यायक आत्मा सेहो हुनका लग छनि। एहिठाम दाऊद अपना दिस नहि मुदा दोसर गोटेक दिस देख रहल छथि जे भाव मई भाव एहिठाम बतायल गेल अछि। ओ भावुकतासँ भरल छलैक, मुदा दाऊद कहलनि कि एहि तरहक लोकके तऽ प्राणदण्डके आज्ञा देवल जाइक। अर्थात यैह गलती आर सब करैत अछि। अपना दिससँ मुदा नहि, मुदा दोसराक दिससँ एहि बातक जँ केओ बुझैत छथि तऽ ओ नीक गप नहि करैत छथि। हमर भाय बहिन, मसीही जिनगीमे एहि तरहक गलती आजुओक दिनमे भऽ सकैछ, ई बात कि नहि? हमरा लोकनि मनुख छी, गलती हमरा लोकनि कऽ सकैत छी। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सब प्रभुसँ पृथक भऽ जायब आ हुनका प्रतिकूलमे बजनाइ आरम्भ कऽ देब। एहि बातक सोच विचार करैत दाऊद अपना मनमे विचार करऽ लगलाह कि एहि तरहक लोकक साथ कोन तरहक दण्डक आज्ञा नियुक्त कयल जाइक, अर्थात एहि तरहक लोकक संगे कोन तरहक व्यवहार कयल जाइक आ हुनका लेल कोन तरहक दण्ड दण्डक युक्ति बनाओल जाइक। हमर भाय बहिन, ई बात परमेश्वरक आत्मा हुनका हृदयमे काज कऽ रहल छनि, किएक तऽ दाऊदसँ पाप भऽ गेल रहनि। एहि बातक हमरा लोकनि पछिला दिनक अध्ययनमे देखलहुँ हेँ, एहिसँ पहिने जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ। हमर भाय बहिन, एहि अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी कि नातान हुनका खोलि कऽ बता रहल छथि कि अहाँसँ पाप भऽ गेल अछि आ तकरा लेल अहाँ उपाय करू आ नहि तऽ प्रभु सभ दिनक लेल अहाँसँ नाराज भऽ जेताह। एहि तरहक भाव लऽ कऽ हुनका लगमे आयल छलखिन। पद 6 के जँ अहाँ ध्यान दऽ कऽ देखबै तऽ पायब, आर ओकरा एहि भेड़क नेनाक चौगुना दिअ पड़तनि, किएक तऽ ओ एहन काज कयने छथि आओर किछु दया नहि कयल जेतैक। एहि तरहक बात स्वयं दाऊद कहैत छथि कि हुनका ऊपर कोनो तरहक दया नहि कयल जेतनि, किएक तऽ ओ एहि तरहक पाप आ एहि तरहक काज कयने छथि, तैँ ओ दयाके पात्र नहि छथि। हमर भाय बहिन, ई तऽ भेल मनुख जातिके मानसिकता, मुदा प्रभुक मानसिकता छनि, प्रभुक मन छनि कि मनुख जाति केतबो पैघ पाप किएक नहि कयने छथि, ओ क्षमाके पात्र छथि, अर्थात हुनका क्षमा कयल जा सकनि। मुदा क्षमा एहि द्वारा कयल जायत कि अहाँ मनुख छी, प्रभु अहाँक सृष्टि कयने छथि, शैतानक चंगुलमे पड़ि कऽ अहाँ एहि तरहक पाप कयलहुँ हेँ, तैँ अहाँ क्षमा याचनाके पात्र तऽ छी, मुदा ई काज तहने सम्भव होइत जहन अहाँ अपन पापक मानि लेब आ तकरा छोड़ि देबैक। मुदा जँ अहाँ अपन पापक नहि मानब आ तकरा नहि छोड़ब तऽ ई कथा सम्भव नहि थिक। दोसर आदमीके उपदेश देनाइ बड्ड आसान होइत अछि। जेना हमरा लोकनि गामोपर सुनैत छी कि दोसर गोटेके उपदेश देनाइ बड्ड आसान अछि, मुदा तकर पालन करनाइ ओतेक आसान काज नहि थिक जतेक कि बजनाइ। अर्थात कथनी आ करनीमे बड्ड फरक होइत अछि। हमरा लोकनि बुझैत छी कि जे काज हमरा लोकनि कऽ रहल छी तकरा सब केओ कऽ सकैत छथि, सेहो सम्भव नहि थिक। हमर भाइ बहिन, सब मनुक्खके परमेश्वर हर तरहके बा एना कहियौ कि तरह तरहके अलग अलग तरहके ज्ञान बुद्धि देने छथिन, तरह तरहक हुनका लग ज्ञान देने छनि। मुदा हमरा लोकनि जे बुझी जेना हम कऽ रहल छी ओहि तरह ओहो करता, से बात सम्भव नहि थिक। किएक तऽ परमेश्वर सब तरहक मनुखक लग सब तरहक ज्ञान देने छथिन। नातान एहि बातक बड्ड हिम्मतक साथ दाऊदक सन्मुख में बाजि देलखिन, जे एकटा महान साहसक काज कहल जा सकैछ, किएक तऽ ओहि कालमे दाऊदक विरुद्धमे बजनाइ एतेक आसान गप नहि छलैक। हमर भाइ बहिन, एहि बातक सेहो अहाँ बुझि सकलहुँ हेँ। एहिठाम परमेश्वरक नजरिमे पवित्र पोथीक ओहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे पवित्र पोथी बाइबिलमे समय समय पर बतायल गेल अछि कि नातान बड बलिष्ठ मनुखक रूपमे, साहसी पुरुषक रूपमे उपस्थित होइत छथि आर नातान प्रभुक दासक लग जाकऽ बता दैत छथि कि अहाँक बुते पाप भेल अछि, अहाँ पाप कयलहुँ हेँ, तहन तकरा लेल स्वीकार करनाइ आरम्भ करू। परमेश्वरक दिससँ अगुवाई प्राप्त कऽ कऽ ई बात नातान दाऊदसँ आबि कऽ बाजि रहल छथिन। यह बड नीक गाथा अछि जो आबि कऽ बाजि देलखिन। हुनका मोनमे एहि बातक डर तऽ रहनि कि हम मराइयो सकैत छी, मुदा परमेश्वरक आज्ञाके पालन करबाक लेल ओ एहि बातक लऽ कऽ हुनका सन्मुखमे आबि गेलाह। आ बड आशीषक गाथा सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि हुनका हृदयमे ई बात समा गेलनि कि हुनका बुते पाप भेल छनि आ परमेश्वर हुनक पापक क्षमा कऽ सकैत छथि। एहि दुनूटा बातक ज्ञानक चक्षु एक बेर आर हुनका जिंदगीमे खुजि गेलनि। तेँ अब दरबार अहाँक मोकाममे कहियो द्वार नहि होइत, किएक तऽ अहाँ हमरा तुच्छ बुझि कऽ हित्ती उरियाह आर घरवाली अपन घरवालीक संगे पाप कयलहुँ हेँ। एहि तरहक हमरा लोकनि देखैत छी एहिठाम बयान। एकटा विद्वान कहैत छथि कि ओ आबि कऽ दाऊदक एहि मनमे बता देलनि कि अहाँ बुते पाप भेल अछि, किएक तऽ एहि तरहक पाप जँ अहाँ कऽ सकलहुँ हेँ तऽ हम दोसर छोट छिन लोकसँ की उम्मीद राखि सकैत छी, जहन अहाँक जकाँ भक्त मनुख एहि तरहक पाप कऽ सकैत छथि। हमर भाइ बहिन, कहियो कहियो हमरो सभक मनमे एहि तरहक भऽ सकैत कि घृणित भावना आबत, मुदा ओहि घृणित भावक ओतेक मजबूतीके साथ राज अपना जिंदगीमे नहि करऽ दियौक। जहिया हमरा लोकनि ई मौका एहि तरहक लोकक दऽ दैत छियनि तऽ हमरा जिंदगीमे राज करनाइ आरम्भ कऽ दैत अछि। इएह बात आजुक दिन हमरा सब दसम पदसँ सीख रहल छी, किएक तऽ ई पद एहि बातक दिस इशारा करैत अछि। आब प्रश्न उठि रहल अछि जे की एकटा मसीही पाप कऽ सकैत अछि? हमर उत्तर अछि जे हँ, कऽ सकैत छथि। किएक नहि कऽ सकैत छथि? मसीह लोक सेहो मनुखे छथि, हाड़ मांससँ बनल छथि, किएक तऽ हुनको शरीर जे देही भेटल छनि से माठेसँ छनि, तहन किएक नहि ओ पाप कऽ सकैत छथि? सब मनुखक देही एके समान होइत अछि। हँ, मनक परिवर्तन भेलाक बाद ई बात हुनकामे सम्भव नहि अछि। मुदा भऽ सकैछ कि मन परिवर्तन भेलाक बादो जँ अहाँक संगति प्रभुक संगे नहि अछि, अर्थात मन परिवर्तित भेलाक बादो जँ अहाँक संगति प्रभु यीशुक संगे खूब मजगूत नहि भेल अछि, तहन यीशुक संगतिसँ अलग भेलाक कारणे अहूँ पाप कऽ सकलहुँ हेँ। अहाँ किएक नहि मसीहे थिकहुँ? ई बात अब स्पष्ट भऽ गेल होइत कि मसीह लोक सेहो पाप कऽ सकैत छथि। ई बात कि नहि, ओ पाप नहि करता बा हुनका बुते पाप नहि भऽ सकैत छनि। ई काजक अहाँ एहिठाम देखैत छी जे परमेश्वरक महान दास बता रहल छथिन। एहिठाम डॉक्टर मैगी अपन अभिव्यक्ति करैत कहैत छथि कि परमेश्वरक लोक सेहो पाप कऽ सकैत छथि जँ हुनक संगति प्रभुक संगे कमजोर भऽ गेल छनि। एहिठाम तऽ कमजोरिये कथा करैत छथि, किएक तऽ जे दाऊद खसलाह ओ अपन कमजोरीके कारणे खसलाह। ई बात नहि कि ओहि दिनमे ओ प्रभुक संगे नहि छलखिन, ओ छलाह, मुदा ओ अपन कमजोरीके कारणे पापमे फँसि गेलाह। दाऊद उरियाक पत्नीके अपन घरवाली बना कऽ राखने छथि। ई तऽ पैघ उदाहरण अछि एहि बातके। एहि कथाके अहाँ भजन 42 मे सेहो पाबि सकैत छी किएक तऽ भजन 42 मे ओहि बातक स्वीकार करैत छथि आ कहैत छथि कि हमर पापक दिस अहाँ ध्यान नहि देब, हमर प्रभु अहाँ हमरा माफ करू। हमर भाय बहिन, की एहि तरहक भावना, की एहि तरहक अभिव्यक्ति हमरा सभक जिंदगीमे अछि? की हमरा सब एहि तरहक भावनासँ भरल छी? की हमरा सब एहि तरहक अभिव्यक्तिसँ भरल छी? की हमरा सब एहि तरहक भावमयी भावनासँ भरि कऽ अपन प्रभुक दिस ताकैत रहैत छी? ई बातक बुझनाइ बड जरूरी अछि। आब हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन पापक स्वीकार करैत छथि। तहन दाऊद नातानसँ बाजैत छथि जे हम यहोवाके विरुद्धमे पाप कयलहुँ हेँ। नातान दाऊदसँ कहलनि, यहोवा अहाँक पापक दूर कऽ देने छथि, अहाँ नहि मुअब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि नातान हुनका आशीष सेहो दऽ दैत छथिन कि अहाँ पाप तऽ कयलहुँ हेँ, मुदा अहाँ नहि मुअब। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे हमरा लोकनि पढ़लहुँ हेँ, अध्ययन कयलहुँ हेँ कि पापक दण्ड मृत्यु अछि, अर्थात जे केओ पाप कयने छथि हुनका मृत्यु भोगऽ पड़तनि। एहि बातक एहिठाम बतायल गेल छै। तहन दाऊद एहि बातक अहाँ देखियौ एहिठाम पद 13 मे, तहन दाऊद नातानसँ बाजैत छथि जे हम यहोवाक विरुद्धमे पाप कयलहुँ हेँ। नातान दाऊदसँ कहलनि, यहोवा अहाँक पापक दूर कऽ देने छथि, अहाँ नहि मुअब। एहिठाम नातान हुनका आशीष दऽ दैत छिन कि अहाँ मुअब नहि, किएक तऽ एहि बातक डर दाऊदक मनमे भऽ गेल रहनि कि हम प्रभुके विरुद्धमे पाप कयने छी आर आब हमर मृत्यु भऽ जायत। मुदा एहि तरहक भावना हुनका मोनसँ हटा देलखिन के तऽ नातान। ओ कहलनि कि हम मुअब नहि, मुदा हँ अहाँक संगे न्याय जरूर होइत। एहि बातक इशारा सेहो एहि पदमे मिलैत अछि। दाऊद पापक कारणे मृत्युके प्राप्त कऽ सकैत छलाह, मुदा ई बात नहि कि नहि कऽ सकैत छलाह। तहन हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक संगे जे प्रभुक रिश्ता रहनि, जे हुनक सम्बन्ध रहनि, जे हुनक घनिष्ठता रहनि, जे हुनक गहीर पैघ आ महान प्रेम रहनि, तकरा देख कऽ प्रभु हुनका क्षमा करैके इच्छा राखैत छलखिन। मुदा कहिया वा कोना कऽ वा कोन परिस्थितिमे, जहन दाऊद अपन पापक मानि लेताह आ तकरा छोड़ि सेहो देथिन। तहन हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि प्रभु चाहैत छथि कि हमरा लोकनि जे पाप कयलहुँ हेँ तकरा मानि कऽ आ तकरा छोड़ि देबै, तहने ई माफी हमरा सभक संगे आबि सकैछ वा हमरा सभक हाथ माफी लागि सकैत अछि। हमर भाय बहिन, जँ अहाँ चाहैत छी कि अहूँके हाथमे माफी हुएक वा अहूँके हाथमे माफी लागैक, तहन ई काज अहूँ करऽ पड़त जँ अहाँसँ गलती भेल अछि। एकर मतलब अहाँ कहियो गलत नहि बुझब कि हम कहैत छी जे अहाँ पापी थिकहुँ हेँ वा अहाँसँ पाप भेल अछि। प्रभु एहिठाम माफीके अपन महान दृश्यक प्रस्तुत करैत छथि। पद 14 मे एहि तरह बतायल गेल अछि। हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका महान बातक सिखा रहल छथि कि अहाँ के माफी भऽ जायत, अर्थात अहाँ माफी के पात्र बनि गेलहुँ हेँ। एहिठाम एहि तरहक प्रस्तुतिकरण हमरा लोकनि 14 पद मे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ खोलि कऽ देख सकैत छी, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, अहाँ सुनिए रहल छी आ हमरा संगे संगति कऽ रहल छी। तकरा बाद हमरा लोकनि 24 पदमे देखैत छी जे सलोमनोक जन्म भऽ जाइत छनि, जे कालान्तरमे अर्थात दाऊदक बाद इसराइलक राजा बनैत छथि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि एकटा समृद्ध राजा, एकटा भक्त राजा प्रभुक दृष्टिमे पाप करैत छथि। एहिठाम हुनक जन्मक दिस इशारा कयल गेल अछि। मुदा मनुख जाति पाप कऽ सकैत छथि, मुदा हुनक पापक कारणे मनुख जाति फँसि सेहो सकैत अछि। अर्थात जँ मनुख जाति पाप करताह तो फँसि सकैत छथि, अर्थात परमेश्वरक न्यायक आसनक सन्मुखमे हुनका ठाढ़ हुअ पड़तनि कि अहाँक बुते पाप भेल अछि, आ ओहि तरहक न्यायक सन्मुखमे सेहो हुनका आबऽ पड़तनि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। मुदा 24 आ 25 पदमे एकटा नीक बात दाऊदक जिंदगीमे होइत छनि। सलोमनक जन्म होइत अछि, मुदा एहि बातसँ एहिठाम दाऊदक देखैत छी जे प्रसन्नता बढ़ैत अछि। आब आजुक अध्ययन एहिठाम हमरा समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभुक वचनसँ अहाँ आशीष पाबैत रहब। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।